कनिया हे। हाँ माई। हे जाना जाना हम करै छियै तरह तरह देखै छह कते चीज होइ छै। हाँ। सीखना जा, हम मरि जेबै तऽ ककरो तोरा पूछऽ नहि पड़तै, तब तकलीफ नहि हेतऽ तोरा। होती माई। ध्यान से देखिह। ठीक। सुनू ना। हाँ। अहाँके बेटा सुतले है के उठा दिए? उठा ने दह ओकरो। ये पहिने माँ ये उछरेंगू सब चीज करू तब उठेबे। नहि चढ़ा देलियै, गोर लगतै तब घूम ने। दबा उखा लेता आबि कऽ। हे भगवान, आब गोर लगतै तब ने जलधार करबै। उस उठा दे। उछरेंगलू ने पहिले तब ने। नहि ओकरा उठा ने दह, गोर लगतै तब जलधार हेतै। उठा दै छी, रुकू ने। जा ना। हमरा डर लगे लुप दबार खा लेती ते मात्र। नहि खेतै, आब चढ़ि गेल छै। ठीक छै, लो हम अबै छी उठेने। ये खोलो ना गेट। ये माँ देखो तो फेर गेट लगा लेलकी ये। नहि खोलै छ। ये नहीं सुनै छियै। ओए के छियै? उठाबा ने ये जल्दी। खोलो ना गेट। बिहान भए ई देखै छी जेतै, माँ फेर गौ लगा माय गौ। लेलकी गेट ये। रामलाल रे। ओए कथी के हवा छी गे? नहि अते ने पैसा सब दिन दिखे। एके रंग निको में पाबैनो में हमरा ई हकौती करू नहि तऽ कते अरे बाप रे चढ़ेने छै। बाप गे, पकले पकल केला जो पंढर आरु केली। पहिने गोर लगबी तब ने जलधार कए के उठेबा। गीत आरु गाबली। हम नहि गीतियामे गैतियै। हमरा नहि छै गीत गाबऽ। गाबो हम। कही तऽ कोन गीत गाबै छी? बारू बारू हे जसोदा मैया आरती, बारू बारू हे जसोदा ई कोन गीत मैया। है? ए ई गीत छै। तब कोन गीत छै? जितियामे गीत नहि छै, गोर लग जल्दी पानि चलि पानि एलै। के मौसम में पानि तानि पड़ऽ लगलै। सुंदर दूल्हा के चननो। पानिओ पड़ऽ लगली माँ ये। गोर लग ना बियाह छै तऽ जितिया गोर लागू ना ये, पानि पड़ऽ लगलै प्रसादी खाय। है ने छै गोटा यहाँ कहल। गोर लग ना, नहि हम गीत सुनबै तोहर। हे चितमान बाबा, हमरा कनिया के जे छै अपना नहि, हमरा रास्ता पेड़ा राति बिराति दही नहि है, सहार है। हमरा रास्ता पेड़ा राति बिराति भूत प्रेत से टकरा जिया। बचा दिह। ए, बचा दिया। हमरा देख के भूते प्रेत भागि जिया। हमरा देख के भूत प्रेत भागि जिया। हमरा बचा दिह। हमरा बचा दिया। और कनिया से मांगबा? नहि। तो कनिया अपने मांगते। हे जितमान बाबा केहन ढलेल मत्ती के हमरा तू नसीब में ए साइड देला। बकलेलहा के कनि दिमाग ठीक कए ए दिह। बकलेलहा के दिमाग कनि ठीक करिया। हे जितमान बाबा, एहन कनिया बाप जनम कहियो फैला नहि पड़ल रही, हमरा बदलि दिअ। मुड़ी मोचरा के बदलि दिया खाना। हे नहि राखबो तोरा हम। कते नून चीनी छै बदलि देतै जितमान बाबा। से सब नहि कहि हे हमरा ये दाहिन पानि पर लगली। जल्दी उछरंगवा ओते खाओ। बात नहि बज बकलेला पूरे छौ बा। हे माँ जितमान ये उछरंग दियो। बाबा, हाँ, उछरंग दियो जल्दी जल्दी। पानि हमरा पर लगली ऊपर तू फटी। दाहिन रही ह। हमरा ऊपर पानि तू पर लगली दहीन माँ दिअ। ये। उठबा उठबा कनिया, पानि पड़ऽ लगले है। चल। अखनिए तोरा पानि जलधार पड़े के करा छौ, दे। पानि। नहि। चल अंग ये ने उठा ले, आया चल। ले। उठा लै छियै, उठा लै छियै। माँ ये उठाउ, असोरे पर खतै। हाँ, ओसरे पर खाइ जेतै। हे जितमान पानि चलि एलै बाबा, हँ। हमरो माय के समांग दिअ। सब दिना हमर माय ई जितिया करैत रहिय, हम एना केला उठा ने चीनी माँ ये। शक्कर आरू खाइत रहबै। उठबा उठबा जल्दी, पानि एलै। हे जितमान बाबा, हमरा कनिया के 15 टा बेटा दिअ, सबके सार के सऊदी अरब पठेब। अपना आर के दुनू पढ़ल। एकटा पतो ने उठा के लाबै छै, ला ने जल्दी। जब उठबै छै माँ ये। हे जितमान बाबा। ए, पतो उठा ने, पानि एलै। हम भीज जेबो, हम नहि जेबो। बड़ कोरिया। हमे कोरही रे भीज माँ, जेबै। कोरही रे। कहै छै नहि जेबै, हम भीज जेबै। उठा लो माँ ये। हे जितमान बाबा, दोसर बेर जे छै ना हमरा कनिया के छोड़ दे एकटा चौके पर। ना रे। हे जितमान बाबा, लास्ट अंतिम करै छौ। जाओ या घर चलि या घरे में खेबै। प्रसादी खा लो नहीं ये। ए या ना ओसरा में खाना पानि पड़ै छलै, देलियौ ओसरा पर। खा लो प्रसादी ये। केला वाला खेबै हम। रखो। कते पानि पड़ऽ लगलै ये। राइतो पानि पड़लै, भोरे पानि पड़लै, पानि पानि हल्ला पड़लै। दै ने रे संदीप, रे चंडाल संदीप। ओए छोड़ दे, सुता दे। पानि पड़ै छोड़ दियौ। संदीप रे। केहू नहि आयत अपना घरे सँ एते भोरे। रे ना रे। संदीप। केला काँचे यौ रे। ए, अरे या या प्रसादी को। वायल ये जल्दी आओ, जल्दी भीजब। पानि पड़ऽ लगलै है। केला बड़ पानि पड़े। मेघे केला काँचे छौ गे। ए, पकल छै केला। कदा कच्ची घर का लोग सुनते हमरा की कहते रे? सब खो खो। भीजे ये मार आ, हमरा क्या लागा हमर माय कारपेट दऽ कऽ पकेने छै। बड़ निमन। खोर चुपचाप खोर खोर ई ई चल खोर लोक सुनते भोर के हमरा की कहत ओकर बेटा पर गद्दा बहार करै छै अंगना। खाइ दी, चलू अपना सब। कते पानि पड़े है? हम नहि छोड़बै। हमहूँ नहि चलू छोड़बै। ये अंगना में, चल चल चल। खींच ले खींच ले। ना गे खींच खारी में खेलेगी। कथी अलग खा ले। ए जाउ छोड़ा के माय चलि गेल है टुकटुकिया के गाम। ए रे टुकटुकिया रे, अरे या जल्दी या, प्रसाद खैया या या या। ए छोड़ा के माय गाम चलि गेलै। या रे रे या रे रे। या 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 बैठ को अरे को को ओकर माय चलि गेलै गाम। तोरा कहने रहियौ ने बारे हमर चढ़ेबै भोरमे आबियह। ना गे। या। टुकटुकिया जोकरा कह दो हमरा जे बेटा रे दिया अग्नि ना गे एकरा बदलि दही गे। पानि लाउ ने। अगे एकर पड़ी मचा गेलै गे। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली। दर्शक बिन, अपने जे वीडियो देखलियै, वास्तवमे कहल जाइ छै जितिया पबनी बहुत बड़का पाबनि होइ छै और ई पाबनि बहुत निष्ठा भाव से कयल जाइ छै। और अपने सब देखबे टा केलियै, पाबनिमे कहै छै शुभ शुभ करल जाइ छै, ना कि झै झगड़ा से। लेकिन एहिमे देखलियै वीडियोमे झै झगड़ा भऽ रहल छै। मात्र एकटा एंटरटेनमेंटके रूपमे अपने सबके पेश केलहुँ हँ, अन्यथा ई वीडियोके नहि लेब। और ई चीज सब गलत छै, ई चीज नहि होबाक चाही। अपना सबके समाजमे खुशहालीके साथ, खुशीके साथ, एकदम निष्ठा भावनाके साथ भगवानके पूजा करी और सुखी सम्पन्न जीवन बिताबी। सब गोटाके, जतेक गोटा छी मिथिलाञ्चलके दीदी बहिन सब जे जितिया पाबनि करै छी, एतेक बड़का महापाबनि छै, ओहि सब गोटाके हम हृदय दिलसँ धन्यवाद दै छी। साथ ही जितिया पाबनिके बहुत बहुत हार्दिक मंगलमय शुभकामना सेहो दै छी।